बेचिए लोहा टीना पम्प प्लास्टिक जूता चप्पल शीशी बोतल ट्रैक्टर ट्रैक्टर गाड़ी मारुति जीप कार गहना गुड़िया घर द्वार पारा पारी बगा बकरी जिला बार खेत खलिहान लोटा थारी बेचे के सरकार। आ गए बा कौशल दुकानदार पारा के पारी लोटा के थारी जे न बेचे कबाड़ी से बन जा भिखारी। आ गए बा हम दुकान पे। आइए कदर जाए कदर जाए हम रहे छे गम्हरिया। गम्हरिया रहे छी लोटा थारी पारा पारी पारा पारी ले छी तू। हां सब ला ले छी हंसैत क। तो गलती गलती बात किया भाई जी। दादा अपन कुर्सी है तू कुर्सी नीक छे त कुर्सी केना तोरा दे दियो रे। तो नहीं दा दूसरे चीज दादा ना ए ले घर में कह दी पाला पाड़ी के ले भैंस लई त उ त हम रात के खोल लेब अगर नहीं बेचब तो रात के खोल लेब। चोर छी ना हम छे लोहा टीना वाला। लोहा टीना वाला छी त लोहे टीना केना नाम लेबी। भैंस पाला पाड़ी बकरा बकरी कथि कहै छी रे। उ मुंह से पिछड़ गेलै। मुंह से पिछड़ जाय छै जहिना मन या तहिना बेचै छी। बतावा कथी लेके छ कथी बेचे के छ। हम पापड़ियो छै अपना लग। हमरा ट्रेन बेचे के छै लेबी। ट्रेन तोहर कहाँ छियै उ त चीज सरकार के ना। सरकार के छै त तोरा जे जे मन हेतौ से बाजबी हमरा जे जे मन हेतै से नहि बाजबा। बजा अपन बैठ के तू। आइए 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 की आइए कथी आइए। बेचिए लोहा टीना पंप प्लास्टिक सब समेट के लेके चले जाएंगे अपने गांव। लाइ लाइ लेबी लाइ लेबी लाइ। अरे भाई ए भाई पे है लोहा टीना प्लास्टिक बकरी चकरी माल जाल मुर्गा मुर्गी जहिना मन जो तहिना बाजे लगे जी। तू तो नाटक करे लियाल छी कि सामान ले लियाल छी रे। हम कनिए पीने छी। ओ कबाड़ा वाला कथी सब बेचे को हे दे रे जहिना मन जे तहिना बाजे जे की कहानी बाजे जे अखने सब सामान छीन के भगा देबू। ई जे झुनझुना के बेदरा से छीन ली और कुछो। ए चोर छी रे हम। हां ई छोड़ा बदतमीजी करे छै देखो हो। ए ई कर जे बदतमीजी। हां कहि दे। ए तू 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 की सब कहलिए से एक बेर और कहि दे। हम कहलिए हां मेरा लोहा टीना पंप प्लास्टिक जूता चप्पल शीशी बोतल ट्रैक्टर ट्रैक्टर गाड़ी मारुति जीप कार गहना गुड़िया घर द्वार पारा पारी बकरा बकरी जिला बार खेत खलिहान लोटा थारी बेचे के सरकार। देखली सुनली की सब कहलकै या तोर सब जे बौआ छौ न सब तोर जानै छियो। मारबो न कनठी पकड़ के भेज देबो जते आयल छी तते। आ गेल बा ऋतिक दुकानदार पारा के पारी लोटा के थारी जना बसे खवारी ऊ हो जाए जे ने बेचे से कबाड़ी। हां मतलब जे ने बेच लगे से कबाड़ी भाई। हां नहीं बेच लगे तो कबाड़िए भेलै। कबाड़ी की रखै छै कबाड़िए है। तोहर बाप कबाड़ी तू कबाड़ी तोहर नाना कबाड़ी तेहा कबाड़ी तू पूरा खानदान कबाड़ी उजड़ जा। ओ लाठी ला वाला नल मार मार लाठी ला। ए हम कुछो करने छियो त केना नै छी रे मन समझी के बाज रे। हम बेचै आयल छी तोर ही पी काट देबो बौआ जते तू जासूस बनै हूं न ओते हम पी के बैठल लिए बुझले। ए छोड़ा तोर दिमाग खराब छौ की। हां तोहर छौ कि एकर छै। ओकर छ ना अरे एकरा डॉक्टर लग ले जाके चेक कराया त ककर दिमाग खराब छै। चल तू दिमाग खराब छै ले छै ने। हां तोहर के ले के छ सामान तोर ने से दफा भए जो चल निकल। आब ने वो कहियो ए बाप रे तू नहीं भी जना हमरा घर में त अधहने ने चढ़ते आबै छियो ना हमर सामान और सब सामान छी तोहर के दुआर बनेबो सब सामान छी। ए सब सामान जहिना जहिना मन होइ छै तहिना तहिना बाजै छियै। अरे वंशराज एनिया। हां ई छोड़ा हमरा विचार से एकटा पतरा किनना छै ना छै। पतरा हमरा विचार से याद कै लेने छै। हमरा ई कबाड़ी जोका नहीं बुझायल। हां भैया हम जे छै ना से ओकरा देखने रहियै एक दिन भने छीन लेलऽ ई छीन लेलऽ अब भने छीन लेलऽ। ई त की कहानी की कहानी बाजै छै। हां ओकर भाषा एकोटा याद भेलै तोरा। भाषा सब याद भए गेलै ओकर। ले कहि दे बेरे कहै छी हम तू ध्यान से सुनो सब बात हमरा याद है। ए पुराना बेची लोहा टीना प्लास्टिक के जूता चप्पल शीशी बोतल थ्रेसर ट्रैक्टर गाड़ी मारुति जीप कार गहना गुड़िया घर मकान जिला जवार खेत खलिहान बकरा बकरी लोटा के थारी बेचे के सरकार। आ गइल बा कौशल दुकानदार यह कहल का बेचे के सरकार। आ गइल बा कौशल दुकानदार पारा के पारी लोटा के थारी जेने बेचे से कबाड़ी आ बन जाऊ। हां कहलका ना बन जाऊ उहा भिखारी बन जा कहना का भिखारी। अरे जे हो ने सो हो बात सब आई जले पाड़ा पाड़ी लोटा के थारी की कहां ने की कहां। हमरा तऽ चोर जकाँ बुझाइ छलै कपाल के भैंस बेच दे कथी रखने छै कहै छलै जे पाड़ा पाड़ी कहलियै लेबही तऽ कहै छै कि राते के खोलि के लए जेबो। हां ई चोरे छला चोरे सामान छीन लेलक बढ़िया लकड़ा मारबो करती आ पुलिस सब पकड़ा देबै बापे से भेंटे भए जेतै। सब झुलपी वाला सीधे काटि देबो टकला बना देबो तोरा। भागि गेलै बढ़िया। हमरा शंका है छै बुझली। हां ओइ छोड़ा के घेर दे कते दूरा गेलै ये घेरै छियै। ए सामान ले लाठी ले लाठी ले नहीं नहीं लाठी ले लाठी हाथ कुत्ता न घेर देता। चल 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 ए ले सामान ले झोरा में का ले जा। अरे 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 एकरा कहिए रे सामान तोहर दे छो पकड़ी है बुझली। और एकरा पुलिस में एकरा हाजिर कर दे हमरा शंका बुझा जो बोल भाई आदमी गलत यार लो चल दे। ए रुका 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 ओ प्लास्टिक वाला रुका हमर सामान छै हमर सामान सब ले के चल तकरा ले के चल पहिले एकरा। हां चल हमर सामान छै तू छोड़ लूट लेलका लूट लेलका गाम से लूट चल। आय साला सब गड़बी उतार अरे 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 ए की चले छोड़ छोड़ जा ने मारी ने मारी ने मारी ककरो बेटा छै। अरे सुन तू जे छै से कोनो रोल तोल करे छी कि दिमाग दिमाग घुसकल जे तोहर साइकिल चौकी दोसर गोला के ई हमरे छियै नहीं छियै ओकर साइकिल हमरे है सब सामान चोरा के आनने छी सब चोरा के आनने चोर छियै आंखि देखै नहीं जे लाल लाल साला चोर है। केस देखै छै। अच्छा अरे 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 नहीं मारी नहीं मारी हनिया तू जे छै से नाच ताच में रहै छी। हम हां पहिला रहै छलियै ओतऽ कथी के रोल करै छली। हम छलियै राधा कृष्णो बनै छलियै सबके रोल छै हमरा। राधो बनै छै कृष्णो। हां कभी आई कबाड़ी में कहिया से नाम लिखेलियै ओ तऽ लॉस भए गेलै पूरा जिंदगी में जिंदगी में लॉस भए गेलै पूरा एहि खातिर बेचै छी। चोरी तोरी करली पकड़ा गेली ताहि दुआरे लॉस भेलो। नहीं रे दारू पीने छै भैया पीना है दारू पीना है नहीं दारू। अरे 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 केना छै। अच्छा एक बेर और कहि दे जे कहै छली से हम। हां तोरो केना कहि देबा अपने कह लाठी लाबै ना रुक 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 रे रे रुक मेघाल लोहा टीना पोम प्लास्टिक जूता चप्पल शीशी बोतल थ्रेसर ट्रैक्टर कारी मारुति जीप कार गहना गुड़िया घर द्वार पारा पारी बकरा बकरी जिला जवार खेत खलिहान लोटा थारी बेचे के सरकार। आ गेल बा ऋतिक दुकानदार पारा का पारी लोटा का थारी जे न बेचे कबारी से हो जाए भिखारी। ए भिखारी हम बनबै तो चीने भिखारी रे देखी जगह रामलाल भैया गरीब के जे हक मार के छीन त भिखारी ने छी। सुन हम बुझ गेलियै बात बोरे। हां एकरा से मुंह लगने बुझली। हां आ हरिद्वार लड़ते जे नहीं बरबर छै एकर दिमाग घुसल छै ई गजा दारू भांग पिलाहा छोड़ा छै बुझली। एकरा चुपचाप पठा दे नहीं त खूनी लग जेतो। जो अपन काम जो जाओ बुआ अपन काम करू जाओ ले जाओ जाओ रे ओने मत ओना जो ओना जो छोड़वा निकल जा रे जा जा दे छोड़ दे दुआरा चले त काट के फेंक देबो। अरे छोड़ दे घास कल छै बेसी जे सिगरेट छै ना घास कल रहलक लोग बेसी जे सिगरेट में गाजा ताजा पिए छै ने पागल भा गेल तकर बरे नहीं ना भए जाइ छै ताहि दुआरे तोरो आर के कहै छियो नशा दारू शराब गाजा भांग नहीं पिय बुझली। ठीक ठीक छै ठीक छै देखै छी केहन रोड पर चलि एलियै ई सब छियै भरि से खानदानीये घर के। हां डरे देखली कते नीक लगे ने रहे। हां हां एहि दुआरे नशा नहि ने करबी तोरा आर के बुआ रे। नशा नहि करै छै खाली हम सुलेशन सुनै छियै। हेतै कथी मतलब कुछ नहि नशा करै छियै सुलेशन सुनै छी तऽ साइकिल में चिपक जेबी से सुलेशन सुनै नहि छी सुलेशन चाटी छी। अब सुनाता है भाई ले जो नहीं नहीं हमर दिया ले भैंस मार खोल के जो जो भैंस खोल के ले जो चल।